स्वागत छी सभक एहि रोचक यात्रामे, जतय हम सब पृथ्वीक सबसे पैघ आ रहस्यमयी पारिस्थितिकी तंत्रक गहराईमे उतरब। ई कोनो सामान्य पानिक खड्ड नहि छै, ई तऽ अपने आपमे एकटा सम्पूर्ण ब्रह्मांड अछि। तऽ आउ, बिना कोनो देरीके शुरू करैत छी। अब एक बेर ई सोचबाक बात अछि, एकटा 4 किलोक जमीन पर रहैवाला केकरा, एकटा प्राचीन पवित्र पाथर आ अन्हार समुद्रमे चमकैत जेलीफिश, एहि तीनूमे की समानता भऽ सकैत अछि? सुनीमे एकदम अलग लागैत अछि, मुदा ई सब एहि विशाल प्रशांत महासागरक जंगली आ एक दूसरासँ जुड़ल दुनियाक अद्भुत हिस्सा अछि। हम सब ऊपरी चमकैत सतहसँ लऽ कऽ नीचाक भयानक गहराई धरि जायब। हमर यात्राक पाँच खण्ड अछि: एकटा दोसर नीलो ग्रह, प्राचीन पाथर आ पवित्र माटि, अन्तिम द्वीप यात्री, रीफ क रक्षक आ अन्ततः पातालमे प्रवेश। तऽ आउ, गहराईमे उतरैत छी। पहिल खण्डसँ शुरू करैत छी, एकटा दोसर नीलो ग्रह। प्रशांत महासागर केवल पानी नहि अछि, ई तऽ हमरा सबकर पृथ्वीक एकटा विशाल हरियर फेफड़ा जकाँ काज करैत अछि। सुनि के आश्चर्य हेत जे हम सब जे सांस लेत छी, ओकर आधा ऑक्सीजन एतयसँ अबैत अछि। ई एकदम अद्भुत अछि। 16 करोड़ 50 लाख! ई कोनो छोट मोट संख्या नहि अछि। ई प्रशांत महासागरक वर्ग किलोमीटरमे क्षेत्रफल अछि। एकरा इहे न बुझल जा सकैत अछि जे जब पृथ्वीक सबटा जमीन के एक संगे मिला देल जाय, ताहू से बेसी पैघ ई महासागर अछि। एकर विशालता तक कल्पने करब मुश्किल छै। अब हम सब एहि विशाल नीलो दुनियासँ रापा नोई, जकरा ईस्टर द्वीप सेहो कहल जाइत अछि, ओकर तट पर जाइत छी। ई छै हमर दूसर खण्ड, प्राचीन पाथर आ पवित्र माटी, जतय हम सब ईस्टर द्वीप क मोनोलिथ से जुड़ल एकटा बहुत पैघ भ्रम के दूर करब। देखो, बहुत काल से ई मानल जाइत छल जे एहि विशाल मूर्ति के खदान में कोना कोना दिसरी कर छोड़ देल गेल छलै, मुदा असलियत किछु और अछि। नव वैज्ञानिक खोज से ई साफ भऽ गेल अछि जे मूर्ति के पाथर अछि, ओ खनिज से भरल लेपिली टफ बेडरॉक छैक, जे माटी के एतेक उपजाऊ बनबैत छल जे खेतीक लेल ओ चमत्कार जकाँ काज करैत छल। पुरातत्वविद जो एन वैन टिलबर्ग के एहि शब्द पर गौर करबाक अछि। मोआई उर्वरता के विचार के केंद्र में छल आ रापानुई मान्यता में हिनकर उपस्थिति सँ कृषि खाद्य उत्पादन के प्रोत्साहन भेटैत छल। मतलब प्राचीन लोकनि ई बात बहुत नीक सँ बुझे छले। ओ सब खदान में एक संगे अनेक फसल उगैबैत छलाह, जाहिसँ बम्पर पैदावार भऽ सके। ई पाथर केवल देखावाक लेल नहि, साक्षात जीवनदाता छल। हमर यात्राक तेसर पड़ाव अछि, अंतिम द्वीप यात्री। आब हमसब प्रशांत महासागरक ओहि सुदूर ज्वालामुखी द्वीप सब दिस बढ़ि रहल छी, जे अकल्पनीय रूपसँ विचित्र आ जिद्दी जीव जन्तु सबक घर बनि गेल अछि। तऽ सोचबाक बात अछि, एतेक दूर धरि जीवन पहुँचल कोना? किछु जीव गाछ वृक्षक सुनामी राफ्ट पर बहुत चले आयल। नारियल सन बीज 2-2 मास धरि समुद्र में तैरत पहुँचला। समुद्री चिड़ै अपन पाखियां पेट में बीज लऽ कऽ आयल आ पोलिनेशियाई नाविक सब डोंगी में अपन माल जाल लऽ कऽ आयल। एहि अनोखा यात्रा में विशाल रॉबर केकड़ा सन जीव के बिना कोनो दुश्मनक अपन साम्राज्य ठार करबाक मौका भेट गेल। 3 मीटर! ई कोनो छोट मोट आकार नहि अछि, बल्कि वॉन्डरिंग एल्बेट्रॉस का पाखिक फैलाव अछि। ई चिड़ै एहि महासागरक खुला आकाश में हजारों किलोमीटर का सफर तय करै छी। मुदा दुखक बात ई छी जे आइ काल्हि शानदार चिड़ै लॉन्ग लाइन मछली पकड़बाक तरीका से भारी संकट में अछि, जतय एहि चारा के चक्कर में हुक में फंसी जात अछि। अब एतय जे अछि से तऽ एकदम हैरान करैवला अछि। अत्यधिक अलगावक कारण हवाई द्वीप पर सामान्य कैटरपिलर सेहो खूंखार मांसाहारी बनि गेल अछि। कल्पना करू, ई कैटरपिलर एकदम वाइस जकाँ मजबूत पकड़सँ अपन शिकार, जेना फ्रूट फ्लाई के धरैत अछि। जीवन अपन चारू दिसक माहौलक हिसाबसँ कोना बदलैत अछि, एकर एहिसँ नीक उदाहरण की भऽ सकैत अछि? आब समुद्रक सतहसँ तनी नीचा जाइत छी, हमर चारिम खण्डमे, सूर्यक प्रकाशवाला रीफक रक्षक। ई रंग-बिरंग कोरल रीफ समुद्रक व्यस्त महानगर जकाँ अछि, जे समुद्री जीवनक एकटा बहुत पैघ हिस्साके अपनामे समेटने अछि। फिजीमे मरि रहल रीफके फेर से जिंदा करबाक एकटा बहुत सुंदर प्रयास भऽ रहल छै, जकरा कोरल गार्डनिंग कहल जाइत अछि। पहिने कोरल के आंगुर जकाँ छोट छोट टुकड़ा में काटल जाइत अछि, फेर ओकरा कंक्रीट डिस्क सँ बंध के महीना धरि नर्सरी टेबल पर बढ़ावल जाइत अछि। अंत में ओकरा वापस रीफ पर लगा देल जाइत अछि। ई एकदम गाछ लगबै जकाँ अछि। ई स्लाइड वास्तव में आंख खोले वाला अछि। यद्यपि कोरल रीफ पूरा महासागरक एकटा बहुत छोट हिस्सा अछि, तथापि ई 25% समुद्री जीवन के सहारा देत अछि। विचार करू, एक चौथाई समुद्री जीव एहे पर निर्भर छथि। ई सचमुच समुद्रक धड़कता हृदय अछि। तो आओ, आब हम सब सूर्य के प्रकाश के पाछा छोड़ि के अनंत अंधियार दिस गहराई में उतरैत छी। ई हमर पाँचम आ अंतिम खंड अछि, पाताल में प्रवेश, जतय गहर समुद्र के सबसँ अंधियार रहस्य छिपल अछि। एहि अंधार दुनिया में हमरा सबके दर्शन होइत अछि ट्रोग्लोबाइट्स के। ई ओ विशेषज्ञ जीव छथि जेना छोट आँख पैघ आँख वाला शिकारी मकड़ी जे पूर्ण अंधार में रहैत अछि। बिना कोनो प्रकाश केन ए जीव प्राचीन ज्वालामुखी लावा ट्यूब में खनिज खाकेन वा यदा कदा भेटे वाला शिकार के फांसाकेन अपन जीवन काटैत अछि। कमालक बात छै ने? अब जतय सूर्यक प्रकाश नहि पहुँचि सकैत अछि, ओतय जीव अपना शरीरसँ खुद प्रकाश उत्पन्न करैत अछि, जकरा बायोलुमिनेसेंस कहल जाइत अछि। ई गहीर समुद्रमे जीवित रहबाक एकटा जादुई हथियार अछि। एकर उपयोग ई जीव एक दूसरासँ गप करबाक लेल, शिकारके अपना दिस खींचबाक लेल वा फिर शिकारीके धोखा देबाक लेल करैत छथि। एहि चमकैत दुनियाक एकटा खूंखार निवासी अछि एटोला जेलीफिश, जेकरा रक्त मुकुट सहो कहल जाइत अछि। ई मोहक मुदा खतरनाक जीव पूर्णतः एलियन सन भारी दबाव वाला अंधार में रहैत अछि। ई अपन चमकैत लाल प्रकाशसँ शिकारी सबके भ्रमित करैत अछि आ अपन चिपकैवाला कोशिकासँ शिकार के जकड़ी लैत अछि। एकदम विज्ञानक कथा जकाँ लागैत अछि। आ ई जानकारी प्रशांत महासागरक चारिटा विशाल खाइक गहराई आ ओकर खतरनाक विशेषता के देखा रहल अछि। मारियाना, टोंगा, कुरेल, कामचटका आ केरमाडेक। एतय अकल्पनीय दबाव अछि आ पानिक नीचा सक्रिय ज्वालामुखी सँ लऽ के भूकंपीय चट्टानक दीवाल धरि सब किछु मौजूद अछि। 10,973 मीटर, ई मारियाना ट्रेंच के भयानक गहराई छै। एकरा एकटा उल्टा माउंट एवरेस्ट जकाँ मानि सकैत छी। इतना भारी दबाव आ जमाबे वाला ठंडीक बीच पारदर्शी विशाल एम्फीपोड्स जकाँ जीव जीवित रहैत अछि आ जे कुछ ऊपरसँ खसैत अछि ओकरा खा के जीबि रहल अछि। ई जीवनक चरम सीमा अछि। तऽ अंतमे ई चर्चा एकटा बहुत पैघ प्रश्न संगे समाप्त होइत अछि, जे एहि खाई सबक हड्डी कुचलयविला घोर अन्हार गुहिराई में जीवन एतबा नीकसँ पनपि सकैत अछि, तऽ समुद्र को ओहि 80% खंड में और की की छिपल हेत जकर हमसब अखन धरि अन्वेषण नहि करेने छी। प्रशांत महासागर अखनो बहुत रास रहस्य अपन भीतर समेटने अछि। हम आशा छी जे ई सफर सबके लेल रोचक आ ज्ञानवर्धक रहेल होयत।